हौ बाबू, तूहू बुझित होबो हम कते मेहनती आदमी छी। हम बैस के खाय वाला आदमी नहीं छी। आ रहि गेलै बात कमाई के, तऽ कतहु भी कमेबै, देश में कमाइए चाहे विदेश में कमाइए, मेहनत करबै तभी ते पैसा एतै 2 रुपया। बिना मेहनत के तऽ पैसा नहीं अबै है। हाँ बेटा, तोहर सोच बढ़िया है। तू दोकान में काम कर आ हमहूँ गाँव में अपन जे काम होइ छै से करबै। दुनू बाप बेटा कमायब तऽ पैसा जे होतै तऽ हमर वाला पैसा से तऽ घरोके तऽ खर्चा चलतै आ तोहर वाला जे पैसा रहतै से महाजन फेकने जाय। हाँ बाबू, हम बढ़िया जकाँ बुझि गेली। होत ला तऽ हम जाइ छियौ। होतै, जा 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 जो बेटा जो। मतलब नहीं कथी भेलै बेटी? ए, हम बुझि गेलहुँ, मेजबान के तोरा याद आबै छौ? नहीं। मेजबान से मिलऽ चाहै छी? नहीं। की भेलो, कोई बात कहलकौ? नहीं। मारल कौ कोई? नहीं। काहे भेलो, कथी बतबै ने, एकटा थप्पड़ में हम सटाइए देबो। हाँ। ओ बाबू, हमरा तोरा ला टेंशन होइया। हैं? तोरा हमरा ले टेंशन भेलो? तै ले कहने छी? किया गेल? बाबू, तोहर जमे पैसा बुड़ जैतो। असगर भाग्य बेटा विदेश से फेरो चल आयल, ओ तोहर पैसा हम केना के देतो? हमरा तै ला टेंशन होइया। ये तै दुआरे कहने छे? नहीं बाबू, तू अभी चल दवा मांगा, वो पैसा पूरा ले ले ले। आई गई, तू जे कहै छी अभी जा पाइ ले ले, तऽ ककरो जे हम मांगऽ जेबै तऽ ओकरो घरे समस्या छै ने, तऽ तुरते तऽ नहि दऽ देतै, हिसाबे से ने पाइ निकलेबै। तऽ दवा ले देते ना, लेकिन ओकर घर तऽ लऽ सकै छी ना? ओकर घर है ना, ओकर बेटा पुतोह के घर से निकाल दो आ उ घरे लऽ ला। कोन आदमी छै हे गई, पाइ दै नहीं दै चाहे बुझ जाय, वो हमर समस्या है ने। आय, तोरा किया दिक्कत है? केना लेबै नहीं लेबै वो हम जानै छी, तू दिमाग नहीं लगा। आ घर के गार्जियन हम छी, गांव समाज में हमर केना ककर से व्यवहार है से हमरा बुझल है। तोरा कहने हम तुरंत जेबो ता घर पर चुपचाप बैठ के दिमाग नहीं चला बेसी। सब आबैया गार्जियन बनेले घर पर, एगो उसार है तो वही ले छे पता, आ एगो फेर दोसर हमर बुढ़ते नहीं गई, तोरा की देतो? की बात बाऊ, कथी भेला? अब कुछो नहीं भेलै, तोरा समझ के बाहर जो, जो अरे जो। दीदी तो नहीं। बाबू, हमर बात नहीं माने। कथी भेलै बा? हम कहै छी तोहर डबा बुरा ले दे तऽ बुढ़वा हमर बात नहीं माने। के बुलबै दवा हम? ओए अर्जुन के बाप, अर्जुन बाप मेरे चलि एलै विदेश सँ, तऽ डबा केना के चुकैती कहता? देखी बेटा, ककरो जे हम कर्जा देलियै तऽ ब्याज तऽ दै छै ने, तऽ ओकरा पाइ हेतै तऽ ओ अपने दऽ देतै, की बुझली? आ तब तोहर दीदी देखी ने केना नौटंकी कर छै, कि अभी जाके लेबऽ। बाहो, तू मूर्ख था हैं? जब दीदी तो ये पैसा ले ला तो तोरा ले में तो जाय हो हैं? रे ले हाँ, कनिको बात बुझानी चाहिए जो तो सब सब तू बात तो तेला घर जाय पड़ते, तेला घर जाय पड़ते। अर्जुन करे ये क्लाब घुसे नहीं हो बोले ठगालते, हम पैसा नहीं देता, ई बाप के जिम्मेदारी तो लेता, पैसा लेने होते। अरे छोड़, हम गार्डन की तू गार्डन कर? अरे तू चढ़ाई छी कह, जतिबे कहै छौ ओतिबे कर, नहीं तो तू अपन कटाई दे, बुझले ने? सुनबली, तोरा रहै के नहीं छौ तो तू निकल जो घर से, लेकिन हमरा माथा नहीं खो। आ ई एक तो इशार खेबे करी आ तू ऊपर जाके हमरा नहीं बढ़ा टेंशन, बुझली कि नहीं? आ तू ही एगो बात सुन ला बाबू, तू जे चाहे छ ने कि लवली घर छोड़ के चल जेतै, कहियो नहीं जइबो। एहि संपत्ति बाई घर पर नागिन जकाँ बैठल रहबो। एकदम ठीक बात, ठीक बात। तू लो। ए! तो हमहू बीन बजेबो आ दिन राति जुतिएबो, गला भेजा जा। चलती ना। यहन मुंह ते तो तू तोरी चल। ठीक ने? चल दीदी, चल। हमरा आबै एकदम पूरा रहै ले, ई करू कर, एकरे सब ने जुत में हम चलबै, पागल सब कहे के। ये कितने टाइम लगा देलिए, जल्दी आओ ना। सब कस्टमर सब होते भाई गेल दुकान पर के, एते लेट से कहूँ दुकान खोलते तो चलते? अइली अइली तखन से। चलू, भऽ गेल। चलू जल्दी। आ चाबी ले लियै? जा, भूल गेलियै। जा, भूल गेलियै। लगे आओ जल्दी, बिना चाबिए के जाइए दुकान खोले। चलू। लू, धरू अपना। लाओ, चलू। हे हे हे, एते सज धज कऽ मैडम जाहिन कतऽ जाइ छ? आय, कतौ ऑफिस में काम करऽ जाइ छ तू? जेते सजल धजल छै। आ ई शुभ शुभ के जाय दिनो कैला अहाँ अनटोटले सन के बात बजै छी। माय तू एकरा केला कथू कहै छी? एकरा तऽ हम अपना मन से लऽ जाइ छी। एते बड़का दोकान हमरा अकेले सम्हारतै? हम एकरा एहि लागी लऽ जाइ छी कि दुनू प्राणी रहबै तऽ कनी मनी हाथ तऽ बटा देतै ने कोनो सामान सबमे। आइ रे दुनू प्राणी दोकाने चलेबी तऽ घर के काम एकर बाप आके करतौ। होते दोकान दोकान पर लऽ जेनाइ, बुझली कि ना? तू जो एक बार छोड़ दे घर में। कथी भेलैया? देखियौ ने बाबू, हम दोकान पर जाइ छी तऽ माय नहि जाय दै, ओते बड़का दोकान ओकरा बुते अकेले सम्हारतै? आ एते बड़का घर हमरा अकेले सम्हारतै? तू गिरथाइन बजै छै, जिद चलबऽ लगले अखने से। ये तऽ कनिया कोन खराब बात कहैया, बड़ बढ़िया बात कहैया। मान लो दोकान पर जती तऽ दुनू कोई काम करते, उ छोड़ा के तऽ कते सहूलियत होते। हाँ हाँ, आ घर के काम के करतै? तू। हमरा बुते ना सम्हारत घर के काम। आइए उ केकर काम करे जाए? वो काम कल की तैयो हम काम के लिए तो यहाँ काम के लिए तो काम तो अपने होय छै ना, अपने घर के काम होय छै कि के दोसर के काम होय छै जे ओना यहाँ चपने रहै छियै नहीं टाइम। रे बेटा रे तू दोनों के जो चलू चलू। देखियो त अर्जुन माँ ठीके सोचे छै, अहाँ से मिल के रहू ने ये कैला एना खटखट फटखट खटखट फटफट करैत रहे। बहुते महान छी अहाँ, पुतोह के भने घर के गिरथाइन बना दियो, आब हम तो आरो नहीं कुछो करो। हरदम खाली नाके पर पीत रहे छौ। गे उछालर पर वाली गे। ये नहीं भेल कते ई शौक सिंगार करे लगे। ए जल्दी चलू ना, लेट होता है। आई रुको ना कनी कहाँ हो गेलै। ए अब तो तबियत से हम रुकल छिए, जल्दी करती से ना। अहूँ कला ओते उताइल रहै छै, बढ़िया से मेकअप नहि करे देलियै। हां भरि दिन अहाँ शौके सिंगार करू, टाइम पर ध्यान तो नहीं देबे, फेर आबू के घरे। आलू गेट के लगाओ, जल्दी करती से नहीं। आलू चलो। हो बाप जाइ छी बाजार, कहीं काम है। कोन एहन काम हौ जे हमरा दुनू प्राणी के नहीं कहि के जाइ छी? के my तोर पुतौआ कहियो कते दिन से फिल्म देखब तऽ कहलियै आइ लऽ जाइ छी फिल्म देखबा। ई कमैनी धमैनी हेबे नहीं करे आ फिल्म देखा जाइया। अरे तू घर के स्थिति नहीं देखे छी केहन छै? एक रुपया हाथ में ढौआ नहीं है घर आश्रम चलबै के लागी, आ तू सब फिल्म देख जेबही? नहीं हम कोई होने फिल्म छी देखने नहीं, उहे शौख लागल तू देख जाइ छी कहिया। एक दिन ब्यूटी पार्लर में जाके घुस गेला, एकरा छोड़ देलहुँ, आ सिनेमा हॉल में घुस गया आ एकरा फेर छोड़ दिया। केना बजै छियै बाबू, जे एक बेर गलती भऽ गेलै दोबारा उहे गलती हम फेरो करबै? रे पठिया, अब ये से तू दुनू प्राणी घर के गार्जियन नहीं बन, गार्जियन हम दुनू प्राणी छियै। तोरा सबके की कमी बेसी होइ छौ ना हमरा सबके कह, हम सब पूर्ति करबै। आ कतौ जेनाइ नहि हेतै, चुपचाप घर जो। घर वाली के पोता धक्का मारै छै, आँय? जेहने घर वाली करै छै सेहे करै छै। अपना मन के मौजी तऽ बहु के कहलक भौजी जो घर में। नया कनिया बहुरिया छै घर आंगन में रहतै तऽ देखो हमरा घुमबै ले लऽ कऽ। हाँ। खिसियाइ लग देखो। जा, पानि तानि लाबऽ। थोड़े खाली माछ चढ़ा के राखने छै ये। हट। जा मम्मी। हाँ बुआ कथी कहै छी? माटी लऽ के जाइ छी अकेले? घर में यूज का कऽ देले तऽ उहे जाइ छी भर। अरे मम्मी घर के काम अहाँ अपने करै छी, पुतहु कतऽ गेल से? उ गेल ही दोकान चलाबऽ, दोकान में रहै ही आजकल। हाँ अब अहाँ के एतबे काम करे के बाकी रह गेल छै, ओ बनत आब काउंटर पर का मालकिन, अहाँ ओकर घर के जमे काम करियो, कनी दिन के बाद ओकर साया साड़ी ब्लाउज सेहो खींच जाय देब। चुप, जे हम मन में आबै छै वही सौतीन बेटी के हम साया ब्लाउज खींच जायब। अहाँ के तऽ घर के काम करही पड़त, तू जे चलले दोकान पर तऽ अहीं के ने नौकर बन के खटऽ पड़त घर में। सही बात कहै छौ हो, उ मलकान लेखा दोकान पर दुकानदारी करैत रहते, हम घर में नौकरानी लेखा ओकर काम धाम करबै। एते बात हम तो सोचबे न कैलियै, हम सोचली कि एके दुए दिन न करऽ पड़ती, कऽ लै छी। हाँ तऽ उ कैला एते करैये कैला कि उ काम चोर हा, दोकान पर बड़ बेसी कथी करतै, कुर्सी लगा के मलकानी जकाँ बैठतै आ पैसा धरतै गला में सेहा कि ने? हाँ। आँय, अहाँ के सबेटा काम घर के करऽ पड़त, दिन राति खटू उहे अहाँ के नसीब दुनिया। कनिया तू हमर आँख खोल देला, हम ओहि मौगी के गोड़ के तर में रहबै, धरतै पकड़तै भाड़ में जाई माटी ताती। आइ के बाद हम घर के कोनो काम नहीं करबै, लाबै घरे लेने जाइ छै करती उहे चौतीन के बेटी। जा केना बुढ़िया के नौकर जकाँ खटैने है अपने दुकान पर मालकिनी बनते, आ हमरा ते प्यारी मम्मी जी के काम करबी सौतीन हबे करते हैं। बाबू हो बाबू हो, मुथबा तऽ 3000 बेचिए तऽ देने हो। 3000 बेसी केना केलौ? देख ना मुथबा के टोटल ही था भ हाँ। 35,000। अच्छा हाँ। लेकिन उ थाल तऽ 8,000 दऽ देने, 3000 बेचिए तऽ देने हो। हमरा लग छै 65,000, तू केना 68,000 निकली? हिसाब तो तै रहले 68,000 है। कम सा 3,000 तू बढ़ा के लिख देला। तोरा ने तोरा तो 50,000 दे दो, तू 1 लाख लिख देबा। बाव तू हमर दिमाग से बात कर, एमे 3,000 तोला बेची दे देबो। तोला तोरा बात में तू बाली थी बात केला तो करम तो चल तोरा पर हबो ने तो सब किछ हमरा बिल जा देबा। ले बाव सुना ना बराबर छै, एकदम मास्टर बनेले। चल अरे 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 अजगर बहनी सुन, नहीं रस करवा सुन लियो, तोहर बेटा कहाँ ने विदेश से घूम के चले एलो। हो भैया सुनला से सही सुनला है, जेकरा नसीबे नहीं साथ दे छी त उ की करते, केतबो करम जे कुटबै त थोड़बे थोड़ होतै। अरे प्लेन पे चल भगलिया। अरे चुप ना सर, चुप ना तू। अरे बौआ की त आब केना हेतै असगरुआ कह त, एते तू पाइ लेने छा कर्जा कतऽ से तीरबे? हो भैया तू चिंता केला करी छा, ओ हमरा शरीर के एक एक कतरा बेचे पड़तै, तोहर पाइ न डूबबो, हम बेईमान हम नहीं बनबो, तोहर पाइ देबे ता करबो। सएह त तू त कहै छी हम तीर देबो, लेकिन तू तीरबही कतऽ से? तोरा कोनो आब उपायो न हो जे तू हमरा ओते ऋण तीरबे, की करबे? आ कि बेईमानी शैतानी करे के तोहर नेत हो। हो भैया हो, एहन बात नहीं बोला, गरीब जरूर छी हम मुदा बेईमान नहीं छी। हमर बेटा एगो नया व्यापार शुरू कर दिया, जेहने जेहने पाई होती तेहने तेहने तोरा पाई हम चुकता कर देबो, मुदा बेईमान हम नहीं बनबो भैया। हे तू ने तो धोथो चढ़ देल बेईमान निकल ले तो बुतिया देबो आ थोता थोता पीछ तौआ ते थिएबो। चुप चुप। हाँ तो असगरुआ बात के विचार करिए, काल भने बेसी हेतौ तो तोरे मुश्किल हेतौ। चल ना भैया ना, हम आ एकर कहलियो ना बात के माइंड नहीं कर ना होते भैया होते ला तोहन अथिन तो जाय नहीं देबे। चल की अखन हम